आउ बौआ सब, आइ अहाँ सबके एकटा बड्ड सुन्दर खिस्सा सुनबै छी, डेढ़बितना भैया वाला। ओ कतेटा छलाह है से बुझल अइ? 1 बीत 6 आंगुरके ओ डेढ़बितना भैया छलाह, लेकिन होशगर बड्ड छलाह है। हुनका बाँसुरी बड्ड सुन्दर बजाबऽ अबै छलनि। आब बैसू, आब हम कथा कहै छी आ ध्यानसँ सुनब। हम खिस्सा कहै छी अहाँ सबके। एकटा रहए डेढ़बितना भैया। सब दिनके ओ अपन बाँसुरी लऽ लेत आ अपन गाय महीँसके लऽ लेत, जलखै कऽ लेत मायसँ भरि पेट माँगिकऽ, आ अपन खेत दिस चलि जायत। गाछ तरमे बाँसुरी बजबैत रहै छलाह है आ ओम्हरसँ गाय महीँस अपन चरैत रहनि। जखन हुनका भूख लगनि तखन गायो महीँसके हाँकि कऽ लऽ अबै छलाह घर। एक दिन ओ अपन गाछ तरमे बाँसुरी बजबैत रहथि। बजबैत बजबैत ओ मगन भऽ गेला। ओहिठाम एकटा महीँस अयलनि आ हुनका देहपर गोबर कऽ देलकनि। ओ तऽ 1.5 बीतके छलाह है, ओ गोबरके चोतमे ओ नुका गेला। इम्हर डेढ़बितना भैयाके जे बौआ गाय महीँस छलनि हेँ, सभटा राजाके खेतमे घुसि कऽ धान गहूँम जते फसल रहै सबके राइ छित्ती कऽ कऽ खा लेलकै। आब तऽ राजाके सिपाही सब एलै, गाय महीँसके पकड़ि लेलकनि आ ओकर बाद हुनकर माय बापके पकड़ि लेलकनि आ सबके लऽ जाकऽ जहलमे दऽ देलकनि। प्रात भेने जखन गोठबिछनी सब आयल, गोठबिछनी ककरा कहै छै से बुझै छी बौआ? जे भोरे भोरे सुखायल गोबर सबके बिछैत रहै छै पथियामे आ जाकऽ गोइठा पाड़ै छै, ओकरा लोक गोठबिछनी कहै छै। गोठबिछनी आयल, ओ जहाँ ने कि गोबरके अथीके चोतके उठेलक आ कि फुर्र सनी ओहिमेसँ डेढ़बितना भैया निकलि गेलखिन। आब डेढ़बितना भैयाके तऽ भूखसँ प्राण जाइ छलनि हेँ। ओ हहायल फुफुआयल एला अङ्गना, माय हमरा खाय लए दे, खाय लए दे। अगल बगलके लोकसभ कहलकनि, हौ तू तऽ तेहने बेटा छहक जे सबके जहलमे दऽ देलक। कहलखिन हम जहलमे दऽ देलियै किया? आ तऽ तू कतऽ चलि गेल रहऽ जे तोहर गाय महीँस सबटा राजाके क्षति केलकै आ राजा सबके पकड़ि कऽ लऽ कऽ चलि गेल। आब की करता हिनका तऽ तामसे देह लहरि गेलनि डेढ़बितना भैयाके। आब ई तामससँ एकदम लाल पियर होइत राजाके दरबार दिस विदा भेला। आब सुनू ने बौआ, आरो आगाँ कहै छी। हँ, तऽ ओ आगाँ विदा भेला। रास्तामे जाइत रहथि, एकदम बड़बड़ करैत अपन चलि जाइत रहथि। एकटा बिढ़नी भेटलनि। बिढ़नी कहलकनि, यौ डेढ़बितना भैया, यौ डेढ़बितना भैया, एतेक तमसायल कतऽ जाइ छी? कहलखिन, हे एखन हमरा नहि टोक, हम राजा हमर माय बाप गाय महीँस सबटाके पकड़ि कऽ लऽ गेला, जाइ छी छोड़बै लए। तऽ कहलखिन, हमरा लऽ चलब? तऽ कहलखिन, आजो माजो कानमे समाजो। ओ कानमे घुसि गेलनि। फेर कने दूर गेला, जाइत जाय आ तामससँ आ भूखसँ तऽ हुनकर पेट एकदम लहालोट, तऽ आरो तामस चढ़ल जाय। एकटा पचहिया भेटलनि। पचहिया कहलकनि, यौ डेढ़बितना बाबू, यौ डेढ़बितना बाबू, अहाँ सब बुझलियै पचहिया की होइ छै? पचहिया जहिना बिढ़नी पियर होइ छै ने, पचहिया कनि ओहिसँ पैघ लाल लाल होइ छै आ ओकर बड्ड जहर होइ छै। ओ जे डङ्क मारै छै ते तुम्बा भऽ कऽ फुलि जाइ छै। कहै नहि छै, बिढ़नी कटलकौ तुम्मा फुलेलकौ फेर मरड़ाइ छौ तोरे पर। बुझलियै बौआ, बहुत जहरीला होइ छै पचहिया। ओ पचहिया कहलकनि, यौ डेढ़बितना बाबू, कतऽ जाइ छी? आ तऽ हम राजाके ओतऽ जा रहल छी, राजाके हमर माय बापके लऽ गेला। कहलखिन, हमरा लऽ चलब? कहलखिन, आजो माजो कानमे समाजो। ओकरो कानमे लऽ लेलनि। फेर कने दूर गेला तऽ बड़का टाके रस्सी भेटलनि। रस्सी कहलखिन, यौ डेढ़बितना बाबू, एतेक किया तामस अइ, कनि बताउ ने कतऽ जा रहल छी? आ तऽ तू सब बड्ड हमरा हल्ला करै छेँ, हम जाइ छी राजाके दरबार, ओहिठाम हमर माय बापके पकड़ि कऽ राखि लेलक है, गाय महीँसके पकड़ि कऽ राखि लेलक, तऽ हमरा लऽ चलब? आ तऽ आजो माजो कानमे समाजो। ओहो कानमे समा गेलनि। कने दूर आर गेला तऽ सोँटा भेटलनि। सोँटा की होइ छै बुझलियै? लाठीके जे बड़का भाय होइ छै ओकरा सोँटा कहै छै। बस ओ सोँटा कहलकनि, हमरा डेढ़बितना भैया, हमरो लऽ लिअ अहाँ। तऽ कहलखिन, चल तूहूँ कानमे आबि जो, आजो माजो कानमे समा जो। ओहो कानमे समा गेल। आब तऽ ई आरो तामसे बढ़ल जायत, बढ़ल जायत, बढ़ल जायत। आगाँ देखलखिन आगि सबके अंगारा सब। तऽ ओ अंगारा कहलखिन, यौ डेढ़बितना भैया, कतऽ जाइ छी? है, सब हमरा रस्तेमे टोकैत रहैया, हम जाइ छी राजा दरबार। तऽ हमरो लऽ चलू, हम बड्ड काज आयब अहाँके। बस डेढ़बितना भैया ओकरो कहलखिन, आजो माजो कानमे समाजो। कने दूर आर गेला तऽ पानि भेटलनि। पानि कहलकनि, डेढ़बितना भैया, हमरो लऽ लिअ ने, सभके लऽ लेलियै यए। तऽ आजो माजो कानमे समाजो, ओहो कानमे आबि गेलनि। आब डेढ़बितना भैया बुझनो बौआ सब राजाके दरबारमे पहुँच गेल। आब राजाके दरबारमे जाकऽ आ जोरसँ बजलै, ऐ राजा, हमर माय बाप गाय महीँसके तू किया पकड़ि लेलें? छोड़ि दही। राजा चारू कात ताकैत, हुनका केओ मनुख दिखाइए नहि पड़नि। फेर ई कहलकै, हे राजा, हमर माय बाप गाय महीँस सबटाके छोड़ तू। तैयो नहि हुनका दिखाइ पड़लनि, किया तऽ ई तऽ डेढ़े बीतके रहत, ई तऽ एकटा कोनमे रहत। तऽ कहलखिन, हे जे बजै छी से हमरा सामने आउ। डेढ़बितना भैया फेर ओकर सिंहासनके नीचाँ एलखिन आ खूब जोरसँ, हम बजै छी आ हम डेढ़बितना भैया छी, हम बजै छी राजाके, आ तू हमरा जल्दीसँ माय बापके छोड़ि दे। राजा कहलखिन, ई एतनी टाके जन्तु, ई डेढ़ बीतके आदमी आ हमरा कहिया माय बापके छोड़ि दिअ, आर हमर अथी धान आर फसलके जे नुकसान केलकै से। कहलखिन, ऐ सिपाही सब, एकरा पकड़ि कऽ जहलमे धऽ दही माय बाप लगमे। सिपाही सब आयल, ओसब डेढ़बितनाके पकड़ऽ लागल। डेढ़बितना भैया तऽ डेढ़े बीतके रहथि ने, ओ तऽ उछलऽ लगला, एकोटा सिपाहीके पकड़मे नहि एलखिन। तखन कहलखिन, बिढ़नी रे बिढ़नी, एहन एहन सिपहियाके देख ले रे बिढ़नी। बिढ़नी निकलल, सब सिपहियाके नाके मुँहे काटऽ लागल, सब बाप बाप कऽ कऽ भागल। राजा फेर कहलखिन, हे यार सिपाही सब आ, एतनी सिपाहीसँ नहि भेलै, बेसी सिपाही आ। सिपाही सब आर बेसी एलै। डरबितना भैया तऽ ताकमे बैसले रहथि जे आब के अबैए। जहाँ ने सिपाही सब एलनि, लेकिन पचहिया रे पचहिया, एहन एहन सिपहियाके देख ले रे पचहिया, आ कि कानसँ फुटफुट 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 सभटा पचहिया सब निकलि कऽ आर ओ सिपाही सबके नाके मुँहे माथे सौँसे कट सभटा बाप बाप कऽ कऽ भागल ओहिठामसँ। राजाके बड़ आश्चर्य लगलनि, ई एतनीटा अइ, एकरा सङ्गे कतेक फौज छै। कहलखिन, नहि, आब बड़का बड़का सिपाही सब आ, आब जल्दीसँ एकरा पकड़िके ले, एतनीटा जन्तु सबके नचेने छौ। आयल बड़का बड़का सिपाही मोछ पिजबैत एकदमसँ आयल जे आइ तऽ डेढ़बितना भैयाके पकड़ि कऽ जेलमे दऽ देब। डेढ़बितना भैया कहलखिन, रस्सी रे रस्सी, एहन एहन सिपहियाके देख ले रे रस्सी। रस्सीसँ सब सिपाहीके बान्हि देलकनि। कहलखिन, सोँटा रे सोँटा, एहन एहन सिपहियाके देख ले रे सोँटा। बस सोँटा निकलल, ले सोँटा कि दे सोँटा, ले लाठी कि दे लाठी, सभटा सिपाहीके डेंगाबऽ लागल। डेंगबैत डेंगबैत तते डेंगलकनि जे सभटाके मुँह कान फुलि गेलनि, सब बाप बाप कऽ कऽ भागि गेल। आब राजा बड़का सोचमे पड़ि गेला, आब की करब? आब तऽ ई तऽ डेढ़बितना भैया कहऽके डेढ़े बीत के, लेकिन ई तऽ भयंकर अइ। कहलखिन, आब जतेक सिपाही सब छी, सबटा बन्दूक, भाला, बरछी, तलवार सब लऽ कऽ आ, एकरा मारि कऽ काटि कऽ जेना हो तेना एकरा पकड़। जहाँ ने देखलखिन बौआ कि दरबज्जा पर सब सिपाही आब घुसत आ कि कहलखिन, आगि रे आगि, एहन एहन महलके देख ले रे आगि। बस आगि निकलि कऽ चारू कात राजाके महलके जराबऽ। आब तऽ राजाके ने अक्क सुझन ने बक्क सुझन। आब तऽ हुनका तखन सिंहासन परसँ उठला आ डेढ़बितना भैयाके पैर पकड़लखिन। कहलखिन, यौ डेढ़बितना भैया, यौ डेढ़बितना भैया, अहाँ तऽ डेढ़े बीतक छी, लेकिन अहाँके बड्ड भाभट अइ यौ डेढ़। आब अपन भाभट समटू यौ डेढ़बितना भैया, हम अहाँके माय बापके छोड़ि देब, आधा राज दऽ देब, अपन बेटीसँ बियाह कऽ देब। तखन डेढ़बितना भैया पानिके कहलखिन, पानि रे पानि, एहन एहन आगिके देख ले रे पानि। बस पानि निकलल, सभटा आगि मिझा देलकै। राजा आधा राजपाट दऽ देलखिन, अपन बेटीसँ बियाह कऽ देलखिन। घोड़ापर डेढ़बितना भैया बैसला, पालकीमे हुनकर कनियाँ बैसलखिन। सब खुशी खुशी घर अबै गेला। माय बापके रथ पर बैसा देलखिन, सब हँसी खुशी घर पहुँचल। केहन लागल बौआ खिस्सा? बौआ सब एहन बढ़िआँ रहए ने खिस्सा? अगला बेर फेर हम एकटा खिस्सा अहाँ सबके सुनायब।